पूरा देखे तू खर खिला गेल कर बकरी से कोढ़ी बा मरकी वाला होय जाबा हरदी करदी सब अपने पोता काट देबो का ए हमरा सास के हाथ हाय कनिया ए मारे अहाँ सब हाथ किया उठबै छियै ये हाय किया ने उठा अहाँ के भाई बेटा की कहलक जे खिया देली खर त रहत त हमरा चल कोढ़ी बा ये चोरी के त ई कोनो जुलुम ई कोनो जुलुम वाला बात जुलुम है। अहाँ खियलियै हन खर तो हमर बेटा राखत एकरा अपना जर तो हमहू राखब अहाँ के अपना बेटा के हेक दो रे मटका अहाँ के अपना तोरा बाप के हम मुंह में हेक दू बुझलियै कि नहीं कोढ़ी बा खर हमरा खुआ देथिन खर अपन बोल त सामने ना हमरा बाप के नहीं सब हम सम्हारि लेबै सब सम्हारि लेबै अहाँ के की होइया कनिया डाँढ़ टूटल है बुढ़िया के आ बात जे करै छै चल ना चल चल ना की भ गेल एकरा बौआ बकरी के जे देखै छौ बड़का बकरी जे है उमहर भागल जा के ओकरा पकड़ के कनि लाबै छै फिर कुत्ता के हम पकड़ लिया पकड़ ना देखै छौ हरान बड करे है ठीक है हम पकड़ लै छियै चल ना चल चल ना चढ़ नहीं होयो अरे उएह सब जे है कनि देखा कथी सब खराब बकरी उएह बकरी सब लऽ जाइ है ओ हुल हुल आबै ओहि खेती से ओहि खेती ओहि खेती से ओहि खेती हुल हुल जेना कुत्ता जकाँ केने घुरै है बाप रे एकरा जे है अथी लागि गेलै जे है चढ़ेते घड़ी में बुझलियै की नहि देखऽ तऽ ओकरा सब बकरी कते सुंदर चरे है आ एकरा मुंह में घुनठिया धेने है हुल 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 कुत्ता जकाँ करता ओहि खेत से ओहि खेत। हाँ ओकरा लै छै हम पुदीना देखी झगड़ा करे है बाप रे बाप बकरियो सबके पटाइ ले है हमरा बकरी वाला बड़ बात कहता है खेती वाला हाँ जल्दी चला गया तो भागू हरदी भाग भाई है गौरव भैया हमरा एकर कऽ दै छी की और साइड में चाची करू साइड में कर लियो बड़ है छोरा दिक्कत बाद है तऽ की भऽ गेल हम ओकरा से अपने गुरु देखल जेतै इतना तो हेरे है खाली का खाली जे से बिक पा देत रहे हरदम उ बकरा बकरी अथी वाला के है कौन कथी कहै छै खेती वाला हमहूँ बकरी वाली छी की बुझलियै कोनो ओकरा में हम जजाइत की आबै छियै बकरी तऽ है खर खेतै जजाइत तब ने बनतै से ओकरा कोनो हम जजाइत की आबै छियै देखै छियै देखो को हम खाइ है ने देखब तऽ आई दा है दा बकरा चबरा के की हो जे है चल तऽ अच्छा ये बकरी वाली सब ये बाप रे वाली सब हरदी खिया देलक हन खजूरो के पेड़ सब सब कुछ खिया देलक देखे ना चाहिए के बकरी सब बकरी छियै हां हां सब हरदी के खिला देलक खजूर के पेड़ सब पूरा एकदम खा एको गो कुछो जे है अथी के आय हम सब बोल रहे हैं सब तो नाना वाला हो रे आयो नहीं एना नहि करी कि नहि ए अब हो गया ये टुनकी वाला गाड़ी गाड़ी दे भगा देखी तै मर्दाना के तोरा करेजी खा गेलो घास खेलको कि तोरा हरदी खेलको पूरा आ हरदी खजूर का पूरा खत्म कर देलक जते दिन खलको बकरी खोल ओते दिन रहे पड़तो तोरा हमरा जोर बुझला रे बंगा के पोता रे भूटावा यौ कनि जाउ त भुइया के कहबै की जे मर्दावा बकरी के पकड़ि लेलक हन भूटवा आ हमरा गाय से बिछड़िया तखन ई कहै कि हमरा घर में रहऽ पड़तौ जाउ तखन जल्दी घर में रखो नहि सुनै छी अहाँ की कहै है बुढ़िया के जल्दी बने ना ताकि के ना क्या कहै छौ आय एकरा जे है कन जोड़ा दुर्दशा लिखा ले रे कलेक्टर हो कि मिनिस्टर हो रे एकरा दुर्दशा ए लिखा जाय ले छै अपन दादी के बुलावे तोरा की लगे है तेरू दासा तोरा कह देता हमर दादी जो टांग ये है देर कितना था टांग तोड़ देता टांग गिरा जो देता ना लटका जा दे तो बोला। बहुत अपना दादी के बजे तोरा की जा, लगे है तेरू दासा तोरा कह जा देता जा हमर जा दादी तखन जल्दी जाउ चल आइ जाइ छियै साला बकरी पकड़ लेलकै हन आइ जाइ छी आइ डेढ़ जितना के जैसो दादी के कहबै आइ तेरू दासा कह देते छोड़ा डेढ़ जितना के दादी छै रे के दादी कहलियौ ए अरे की बात छै रे अगे उ डेढ़ जितना छोड़ा नहीं है हां हां मंगू बाबा के बेटा हाँ। अपन बकरी के पकड़ लेतौ ताई काटियो छले ओते ई पोता के देखत नतिया के ई बंगहा पोता के 12 चौहत्ती हमर पूरा राजपाट हमर आ ई सरधुआ हमरा पुतौ के पकड़े वाला आ ई सरधुआ के मुंह में खोचा दे छी उठा पटकी भागले बन में आइ की भागले बन में उठा पटकी कहै नहीं है उ सरधुआ दर भीतर दू फुटिया के हाँ। ओइ हम जाइ छी बकरी बाप रे ई तऽ हमरा बौआ के नाम लैया डेढ़ बितना के नाम लैया कतौ झगड़ा उगड़ा तऽ नहि करैया ई सरधुआ के छोड़े वाला छी चल त बंगहा पोता के ई दर भीतर के ओनाही मुड़ी में चोय कम धल चूल्ही में ए पावर से खाबै छले छोड़ा चल ना तू दुनू तू बकरी की के समझ पकड़ लेलकै पता है सरधुआ कही के सरधुआ तू हमरा बकरी ले चढ़बे पुतौ की रे ए हमरा पुतौ की रे तोरा बतबै छी जल्दी चल जल्दी मार भऽ जेतौ तोहर बाप दादा हमरा घर से पोसै वाला सरधुआ तू हमरा ऊपर शरण सिखबा चढ़ वाला रे आबे दे सरधुआ तहिने छोड़ा डेढ़ बितना रे ये मार की वाला रे तू की वाला कहि के होय जा वाला देखियो त माई छोड़े नहीं है बकरी वाला हमरा गाली देने तक कोढ़ी बा कहि के मार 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 तक चार देब हो ए मार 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 लगैया हमारी डेढ़ बितना जे है कोनो झगड़ा लड़ाई केने हैत। अरे राम फेर लगैया केकरो कोनो छीन लेलकै कि चोरी कऽ लेलकै, बड़ बदमाश भेल जाइ। कन्या अंगा पर कन्या सुतल छै दादा दिया दे मार मार चल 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 मार ओ काका ओ चलो ना हमरा बेटा के मार देलक। हां जो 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 ढकवा जाके देखी की छो तू ही जो तोहर घर परिवार के लोग छो की बात छै जो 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 जल्दी हां हमरा देखी। अच्छा ठीक छै ठीक बाप रे मार देलकै। हे हे मार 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 पहिले मारै छी की भेल हमरा मारवा किया ने मम्मी बकरी जे कनी खा के लिए ओइ ला जे की कहलक हां जे तोरा हम अपना घर में रख मार खतरा पर कहने तोरा ई अपना घर रख कि हमरा पुतौ के सुगर आवे वाला कोढ़ी बा ई देख ई कोढ़ी बा हमरा की भेलो की जे मारलक ओकरा। हां उठ बा उठ बाप रे बा इधर भी ना पूरा घर खिला दे त मार डाल चलो हरदी बा अपने चल सब खिला देलका उल्टे खुआओ देलको उल्टे तोरा मारबो करे रे। हां पूरा देह हाथ पूरा उंगरा उंगरा के मारलक हन कई सब एते खुआ पिया के तोरा एते जवान बनबे छौ मारे तीन आदमी छले ना त तीन आदमी छले। अच्छा कोढ़ी बा हम मार खत्म कर देबो मारकी वाला पूरा देख तू खर खिला देलक बकरी से कोढ़ी बा मारकी वाला होय जाबा अरबी कर दी सब अपने काट देबो का ए हमरा सास का हाथ लगा कन्या ए मारे अहाँ सब हाथ किया उठबै छियै ये हाय किया ने उठा अहाँ के भाई बेटा की कहलक जे खिया देली खर त रहत त हमरा चल कोढ़ी बा हमरा चोरी के त ई कोनो जुलुम ई कोनो जुलुम वाला बात जुलुम है। अहाँ खियलियै हन खर त हमर बेटा राखत एकरा अपना जर त हमहू राखब अहाँ के अपना बेटा के हेक देबो रे मटका अपना तोरा बाप के हम मुंह में हेक दू बुझलियै कि नहीं कोढ़ी बा खर हमरा देथिन खर अपन बोल त समरे न हमरा बाप के नहीं सब हम सम्हार लेबै सब सम्हार लेबै अहाँ के की होइया कन्या टूटल है कोढ़िया के बात जे करै छै बौआ बुझलियै ए ए ए की भेलो जब की भेलो तोरा कथि ले हल्ला करै छै की भेलै पूछा ना एकरे तू जनानी संग लड़ी छलो की भेलै देखती की भेलै बकरी हम चरबै छलै खेत में। हां आ एको गो जजाइत नहीं खेलके हन खाली खर दूटा चढ़ गेलै खा लेलके हन तै लाई के की होलक हन बकरी कलको खर रखबो हम तोरा अपना घर। अरे अरे भैया सुन कोनो बात छियै। हां सुनथिन भैया। हां कहू कहलियन कि बकरी है माल जाल है खन अन्ना गाय केकरा के मेने चल जाय खन चल जाय छै लोग है जे दूसरा के आड़ी जगह पर चल जाय खन। आई त मान ले ई कोढ़ी बा मारकी वाला जे गुलाब जामुन के बेटा ये तुन फटिया हमरा पुतौ के की कहया जते खेलको खर तते दिन रहत हमरा चल। अच्छा ठीक छै मामला के हम समझै छी जे की बात छै। ए ए ए रोक की भेलै अच्छा पहले हमरा बात समझा दे हमरा पहले बात समझा दे की भेलो भेलो की की भेलो ई त अपन कहल के तू कह तोरो बात सुन लियो पहले। जजात हमर खिया देलक हन पूरा। हां जजात खेलको ए कतो खेलको कहै छी खर खेलक हम पहले तू कहै छी। आयो आयो सुनो हम कहै छी की बकरी खेलकै खर हमर बेटा रखतै हिनका पुतहु के अपना जर आइ बुढ़िया के हम रखबै अपना जर। रानी के टोला बंगला स्थान में सुता एबो रे बंगला कोता। ए चुप तोरा के दिमाग छौ की की दिमाग छौ की खेलके खर नहीं खेलके हां खर हरदी सब खा गेल। ए चुप हाथ छोड़ हाथ छोड़ देखियो ना तू पहले बात के सुना ठीक से। तोर खर नहीं खेलको हन हां तोर जजात त नहीं चढ़लो हन जजाइते ना चलल हम कत जजात चढ़लो माल जाल हम रखने चली हम अपना माल जाल ना खिलाओ। हां सब हरदी खुआ देलकै। ई कोनो बात भेलै कक्कर माल लेके ग्राम जाइ छै नहीं जाइ छै भूल चूक से जाइ छै कि नहीं जाइ छै पकड़ के बेचारी चढ़बै छलै हन नहीं रस्सी पकड़ के चढ़बै छलै ने। हां रस्सी पकड़ के चढ़बै छलै त पूरा खेल के नहीं जजाय धोखा धोखी से एगो दूगो खर खा गेलै त जुलुम भ गेलै। हम एकरा जोरे रखब हम देख लियो अच्छा सुन सुन ये बंगला कोता भुतवा छोड़ ले हमरा सुन जे कहै छै छोड़ दही ना दूसरा दो दो चार गो आदमी तोरा मार और खाइ के छौ ए बुढ़वा देख ला ई छौड़ा त झूठ करे है हमरा माय के रखबै जो रे शांत रह रे शांत रह मार चुप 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 हट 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 देखै छियै अहाँ पंचायती कर रहलियै हमरा सामने में। ए तो की तोरा हम मार करब यौ? तू दुनू मार करबे से बढ़िया हतो। कहां शांत करबै छियै? ए तू एम्हर ए चुप न अमर तो हां की चुप करी एकरा देखो के व्यवस्था कर की छै वएह ने कहै छै जे मारि करते त तमे किछ हेतै नहीं नहीं ऐसे नहीं हेतै फैसला वैसे नहीं हेतै। सुन जे कहै छौ से बात के सुन। तू खेत पथार में जाइ छी कि नहीं जाइ छी? तू अपन खेत में हर तर जोतै छै कि नहीं जोतै छै? अपन खेत बाग करै छी कि नहीं करै छी? हमहूँ करै छी, इहो सब करै छथिन। गाँव घर में सबहक खेत में सबहक आड़ि पर लोग जाइ छै कि नहीं जाइ छै? तऽ गेलै जो तऽ भूल चूक से जे तोहर माल कहीं कोनो दिन जो हमरा खेत में चलि जाओ तऽ तकर व्यवस्था कि तोरा हम मारियौ बेइज्जत करियौ। सुन आब तोहर खरे खेलके या किछु भेलै तकर मतलब की तोकरा ओकरा पुतोह के लऽ के चलि जेबही आ बुढ़िया के तू रखबिही? ई कानून छियै, नियम छियै, ई बात नहीं होके चाहिए, बुझलै कि नहीं? सबहक खेत में सब जाइ छै, सबहक माल जाल ककरो ने ककरो गलती कऽ दै छै, चाहे एहन नहीं होके चाही। ठीक छै ए बौआ, ए अहाँ सब जाउ। बकरी कहाँ छै? बकरी भगा देलकै। हां ई सब के सब फैसला एनाहिते होय छै, होय छै ने? हां सब सब में चोर है माल जाल, सबहक माल सबके खेत में जाइ छै, मगर ई हालत नहीं होना एहन तऽ नहीं होके चाही। जाउ अहाँ सब जाउ। जाओ बकरी के भगा देलकै। तहु सब जो, तहु सब जो। मनी मनी बात भेलै झूठे के झगड़ा करो कहू तऽ इहो कोनो बात भेलै। आ कहत हो कनि खर खा ले तै खर के दुआरे कहै छै कि ओकरा पुतोह के छौड़ा कहै छै डेढ़ जे हम राखब। आ ई बुढ़वा बुढ़वा के देखब तऽ ई बूढ़ सूढ़ भऽ गेलै, आ एको पाइ दिमाग छै? ई बेटा जहिना टेढ़ बेर कहलकै तहिना इहो टेढ़ बेर बजनाइ शुरू केलकै। बूढ़ो आदमी ने बुढ़ियो के बुढ़ियो के कहै छै बुढ़वा राखब, कहतै केहन जमाना कलयुग, ई तऽ भ्रष्ट युग भऽ गेलै। चलू चलू, ई तऽ भने बढ़िया हम दुनू भाई एहिठमा पहुँचलहुँ।